रिकॉर्ड मिथिला पर सब केओ के स्वागत अछि मिथिलावासी। तऽ जेनाकि अहाँ देख रहल छी जे अखन ई महादेव रेफरल अस्पताल के जे भवन के नव भवन के निर्माण छल CSC 30 बेड वाला, ओकरा लेल सरिया बन्हाइ के कार्यक्रम भऽ रहल अछि। आ एम्हर अहाँ घुमि के देख लियौ, जेनाकि तऽ एहि तरफ मे ऊपर मे रिंग पूरा बन्हा गेल हन। ई पूरा रिंग 8 और 10 mm के लोहा से बन्हायल हन। तऽ अहाँ सब कमेंट कऽ के बतायब जे की छठ के लेल ई लोहा सही छै। और संगे संगे सब केओ से आग्रह करै छी जे आब छठ ढलाई 1 से 2 दिन में होयवला छै, तऽ आसपास के ग्रामीण सब सब केओ एहिठाम छठ ढलाई के समय में अगर 1-2 दिन अहाँ सब समय देबै तऽ नीक मेटेरियल से नीक जकाँ अहाँ सबके नजर के सामने में ई छठ के ढलाई हेतै। और जतेक मजबूत बनत ओतेक हम अहाँ सुरक्षित रहब आ ज्यादा दिन तक चलत, कियाकि 3 मंजिला छठ के इमारत होयवला छै। ओना एतऽ काज बहुत सुन्दर भऽ रहल अछि। निरंतर हमर माध्यम से अहाँ सोशल मीडिया के माध्यम से देखैत हैब जे वीडियो आबि रहल अछि और किछु जादे रफ्तार में कार्य प्रगति पर अछि। बरसात एतेक तरह के मौसम के विविधता के बावजूद एतुका काज निरंतरता से चलि रहल अछि। अहाँ सब केओ आग्रह, अहाँ सब ज्यादा से ज्यादा वीडियो के शेयर करू। आ महादेव रेफरल अस्पताल के बदला में CSC 30 bed के जे 3 मंजिला इमारत तैयार भऽ रहल छै, एहि क्षेत्र के विकास के लेल, एहि क्षेत्र के जनता के लेल समय पर हॉस्पिटल हो, इमरजेंसी सुविधा हो और आसपास में इमरजेंसी हॉस्पिटल में अत्याधुनिक सब तरह के सुविधा से लैस 30 बेड के CSC भवन के कार्य आब 1 मंजिल संपन्न होय पर अछि। जय मिथिला।